लगै छी अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। रामनवमी चैतमे भगवान रामके जन्म छनि। रामनवमीके बारेमे अपने सबके किछु किछु बतबै छी। हम तऽ नहि किछु जनै छी, लेकिन रामनवमीके बारेमे बतबै छी अपने सबके किछु। देखियौ, जेना द्वापरमे कृष्णके जन्म भेल छनि, तहिना त्रेतामे रामके जन्म भेल छनि। राम कृष्ण दुनू एके छथिन, हुनकामे बाँटल नहि छै। एहि युगमे ई जन्म लेलखिन आ ओहि युगमे ओ जन्म लेलखिन, तऽ ई कोनो बाँटल नहि छथिन। रामके जन्म जे भेलनि तऽ बिना यज्ञसँ जन्म नहि होइ छनि सूर्य वंशमे, आ चन्द्र वंशमे जे विवाह होइ छनि तऽ बिना झगड़ा झंझटसँ विवाह नहि होइ छनि, आ सूर्य वंशमे जे छनि जे बिना यज्ञ कयने पुत्रके प्राप्ति नहि होइ छनि। तऽ रामचन्द्र जी जे जन्म लेने छथिन तऽ बड़का यज्ञ कयने छथिन दशरथ राजा दशरथ जी, आ तखन जा कऽ हुनका यज्ञ भगवान खीर देलखिन, तऽ तीनू रानी बाँटि कऽ खेलखिन, तऽ हुनका चारू भायके जन्म भेलनि। अपने सबके पता अइ, भरत शत्रुघ्न जे छथिन से सुमित्रा माताके बेटा छथिन। आब कैकेयीके एकेटा भरत छथिन आओर कौशल्याके एकेटा राम छथिन। चारू भायके जे जन्म भेल छनि, तऽ एहि जन्ममे रामनवमीके दिन अहाँ नीक नीक खाना पीना बनाउ, भगवान जीके भोग लगाउ। ओहिना अहाँके चैती बसन्ती जे छै, नवरात्रा सेहो रहै छै। ओहि दिनके भगवानके नवमी दिनके भगवानके जन्म होइ छनि। सालमे 4 टा रामनवमी, 4 टा नवमी होइ छै, से बड्ड नीक नवमी होइ छै अहाँके: अक्षय नवमी, रामनवमी, जानकी नवमी, कातिकमे जे होइए एकटा जे दुर्गा नवमी। से ई नवमी सब जे छै से यादगारवला नवमी सब छै। जेना 4 टा अष्टमी होइए, तहिना 4 टा नवमियो जे छै से यादगार छै। ई रामनवमीके दिन जे भगवानके जन्मके बारेमे मनबैए, जेना कृष्णके जन्म मनबैए, तहिना रामके जन्म मनबैए। देखऽके अइ तऽ जनकपुर अयोध्यामे जा कऽ देखू। जेना जन्म लोक मनबैए, तेना जन्म जे अहाँ मनायब तऽ अहाँके सन्तानके कमी कहियो नहि होयत, सन्तानके सुख अहाँके प्राप्ति हैत। एहि रामनवमीके एतेक महत्व देने छै जे अहाँके सन्तानके प्राप्ति हैत। कथी लए? तऽ भगवान यज्ञ कऽ कऽ, दशरथ जी छथिन, यज्ञ कऽ कऽ रामजीके पेने आ हुनका गर्भमे अवतार लेने छथिन। जन्म की, अवतार लेने छथिन। ओहिना अपनो सबके संसारमे जे हिनकर जन्म उत्सव मनबैए, हुनका सन्तानसँ सुख प्राप्ति भेटै छनि। हुनका सन्तान कोनो कुलमे जे छनि, जे हुनकर भगवानके जे रामनवमीके जे मनबै छथि, हुनका कोनो कुलमे एहन नहि छै जे जिनका सन्तान नहि हेतनि। सभके सन्तान हेतनि। सात कुल तरि जाइ छनि एकटा कुलमे जे हुनकर जन्म उत्सव मनबै छी तऽ सात कुल तरि जाइ छनि। चारू भायके जन्म उत्सव एक एक घण्टाके लेल सभ फर्कमे छथिन। चारू भायके उत्सव, जन्म उत्सव मनाउ। एहि उत्सवके बड्ड महत्वपूर्ण देने छै। अयोध्यामे जा कऽ देखियौ, दीपक प्रज्वलित होइ छै। दीपक जराउ एहि उत्सवमे, अपना फल फूल लाबि कऽ हुनका पूजा करू, राम नामके कीर्तन करू जे भगवान जल्दी जन्म लेथिन। कहियो जन्म लेलखिन, लेकिन हम तऽ हुनकर उत्सव मनबै छियै ने। जेना जन्मदिन मनबै छी अपना बाल बच्चाके, तहिना हिनको जन्मदिन मनाउ। आब केक जे कहबनि काटऽके लेल, से नहि करियौन। खोआके केक घरेमे बना लिअ आ खोआके काटू। मोमबत्ती नहि बुझाउ, दीप जराउ। जतेक दीप जराबऽके हिनका रामजीके जन्मपर, ततेक भगवान प्रसन्न होइ छथिन। दीप जराउ, भजन कीर्तन करू। ओहि दिनके रामनवमीके खूबके भजन कीर्तन करू, खूबके जोत जलाउ, सीतारामके चर्चा लिअ, खूबके रामजीके चर्चा लिअ, रामजीके बधाइ गाउ, रामजीके नाम लिअ। जगह जगह मण्डप बना कऽ हुनका पूजा करू। जेना कृष्णके करै छी, तहिना रामके पूजा करू जगह जगह बना कऽ। कोनो कोनो ठाम बजरङ्गबलीके ध्वजा सेहो बदलाइए रामनवमीमे। तऽ रामनवमीके बहुत बड़का महत्व छै। ऋषि मुनि सब मनबैए, सन्त सब मनबैए, सन्तन सब मनबैए। हमसब गृहस्थ आश्रम छी, तऽ हिनका मनायब तऽ हमरा युगो युगो तऽ बाल बच्चासँ सुख हैत, बाल बच्चा सब परिवारमे हेतै। गृहस्थ आश्रममे तऽ सब देवताके पूजा होइ छनि। तऽ अहूँ सब ई रामनवमी मनाउ आ नीकसँ मनाउ। पानके पात लऽ कऽ, सुपारी लऽ कऽ, खीर लऽ कऽ। खीर भगवानजीके बेसी प्रिय होइ छनि मीठ भोजन। मिठाइ लऽ कऽ, खोआ लऽ कऽ, मोमबत्ती लऽ कऽ, दीप लऽ कऽ, लेकिन मिझायब नहि मोमबत्तीके। दीप लऽ कऽ, माला लऽ कऽ, फूल लऽ कऽ हिनका खुदसँ उत्सव करू आ खूबके गाउ, खूबके नाचू, खूबके बधाइ माङ्गू, खूबके नाचू, खूबके गाउ आ खूबके कीर्तन करू, भजन करू आ नीकसँ हिनका रामनवमी मनाउ। आ हिनकर रामनवमी दिनेमे मनै छै, रातिमे नहि। कृष्णके जन्म जे छनि भेल से साँझमे आ रातिमे भेल छनि 12 बजेके, आ हिनकर जे अष्टमीके, आ हिनकर जे छनि से चैतीके नवमी तिथिके जे जन्म भेल छनि से 12 बजे दिनके, तऽ हिनकर दिने भरिके रहै छनि, दिनमे मनाउ। हिनकर लोक व्रतो करैए, रामनवमी उपास सेहो होइए दिन भरि। कतेक लोक दिन भरि व्रत कऽ कऽ रातिमे खा लैए, कतेक लोक दिन भरि व्रत करैए, रातिमे फलाहार कऽ कऽ प्रात भेने दशमीके खाइए। ई रामनवमीके उपास जे छै से अष्टमी उपास नहि कऽ कऽ रामनवमी उपास करू, दिन भरि व्रत करू, रातिमे फलाहार करू, प्रात भेने खाउ अहाँ। ई बड्ड महत्वपूर्ण छै आ बड्ड फलदायक छै। रामनवमी उपास जे करैए से बहुत बड़का फलदायक छै, बड्ड बड़का फल देबऽवला छै। तऽ हिनकर जे व्रत करब तऽ दिनमे उत्सव जरूर मनायब, जेना कृष्णके मनबै छी रातिमे, तहिना हिनका 12 बजेके दिनमे हिनकर उत्सव मनाउ आ खूब धूमधाम कऽ कऽ मनाउ, खूब कऽ नाचू, खूब कऽ गाउ, अबीर गुलाल सभटा उड़ाउ आ भगवानके कहियौन जे अपने सनके पुत्र हमरा सन्तान दिअ। अहाँके पुत्र होबऽके अइ तऽ हमरा ओहने सन्तान दिअ। पोताके जरूर कामना अइ तऽ पोता ओहने हमरा दिअ। बेटाके, नातिके दिअ, एहने हमरा दिअ। भगवान लग जे कहबनि तऽ अहाँके जरूर रामचन्द्र जी पूजा पूरा करता। मर्यादा पुरुषोत्तम राम छथिन। जे कहै छै, राम जे कयलक से करू आ कृष्ण जे कहलक से करू। हिनका दुनूमे जे छनि ई गम्भीर छथिन, ओ चपलता छथिन। ओ जे छथिन से चपलता छथिन, कृष्ण चपलता छथिन आ राम गम्भीर छथिन। मर्यादा पुरुषोत्तम राम छथिन। मर्यादामे रहि कऽ जे करब तऽ रामचन्द्र जी अहाँके साक्षात सहारा भऽ जेता, साक्षात सहारा भऽ जेता, साक्षात अहाँके ऊपर सहारा हैत। तऽ रामजीके जन्म जे छै से नीक जकाँ अहाँसभ मनाउ। अपने सभके मिथिला संस्कारके तरफसँ रामनवमीके शुभकामना दै छी, बधाइ दै छी। अपने सभ नीक जकाँ मनाउ, गीत नाद गाउ, सोहर गाउ, बधाइ गाउ, खेलौना गाउ, खूब कऽ सीतारामके कीर्तन करू, खूब कऽ रामनवमीके दिन खूब कऽ मनाउ आ व्रत करू। व्रतके बड्ड महत्व छै। रामनवमी, रामनवमीके दिन भरि उपास करू, चाय पानि पी लेब आ साँझमे रातिमे जा कऽ फलाहार करू आ भोरमे जा कऽ दशमीके पारण करू। एहिके बड्ड महत्व देने छै। ताहि लऽ कऽ अपने सभके रामनवमीके किछु किछु महत्व बतेलहुँ हँ। हमरा किछु अबैए तऽ नहि, लेकिन अपने सभके बता देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, जय रामजी।